हे यौ, हम बन्दर नहि देखलियै कहियो, हमरा बन्दर देखा ने दिअ। है, बन्दर नहि देखलियै ये? नहि, कहाँ कहियो देखने छियै बन्दर। अरे, एतेक टा के भाग गेलियै, अखन तक यहाँ बन्दर नहि देखलियै। सही में नहि देखलियै बन्दर। केहन होइ छै बन्दर? लोक सब बोलै छै कि बन्दर छै, हम नहि देखलियै कहियो। एगो सच्ची घटना अहाँ सबके हम बताबै छी। पवन सनैया के पत्नी जिद करे रहे पवन सनैया से कि हे यौ, हमरा बन्दर दिखाई दिया। पवन सनैया बहाना बनेते ही ओकरा टाले के कोशिश करे रहे। कहलकै कि अहाँ हनुमान जी के पूजा करू, हनुमान जी बन्दर के रूप में यहाँ के दर्शन देत। हे यौ, हम बन्दर नहि देखलियै कहियो, हमरा बन्दर देखा ने दिअ। है, बन्दर नहि देखलियै ये? नहि, कहाँ कहियो देखने छियै बन्दर। अरे, एतेक टा के भाग गेलियै, अखन तक यहाँ बन्दर नहि देखलियै। सही में नहि देखलियै बन्दर। केहन होइ छै बन्दर? लोक सब बोलै छै कि बन्दर छै, हम नहि देखलियै कहियो ने। अरे, भागलपुर कुप्पा घाट में बहुत सारा बन्दर छै। हमे गेल रहियै ने कुप्पा घाट में, बहुत देखलियै रे तऽ बन्दर। हमरा देखा दिअ बन्दर। चलू ने, भागलेपुर चलै छियै, बन्दर देखबै हमे केहन छै। अखने जेबै? अरे, समय नहि, हेतै हम जेबै। जेबै। नहि, हम जेबै, जेबै, हमरा बन्दर देखा दिअ नन जा। बन्दर हनुमान जी के रूप छियै उ। नहि, हम जेबै, हम देखबै ना। सुनियौ ने, केना एकरा हम समझैया। हमरा देखा दिअ बन्दर, हम कहियो नहि देखलियै। पैसा भी बच्चे नहि छै, से। जिद करै छै। ना, हम जेबै बन्दर देखै लए, हमरा देखा दिअ बन्दर। आ ने सुनियौ ने, बन्दर हनुमान जी के रूप छियै आ ओकरा देखै के आसान तरीका छै। कोन आसान तरीका छै? अहाँ बतबू तऽ। अहाँ जे छै ने आरामसँ बैठ जेबै आ हनुमान जी के याद करबै आँख बंद करिके, अहाँके हनुमान जी बंदर के रूप में अहाँके दिखाई देतै। सच में देखा दे देतै? हाँ यो, विश्वास करू ने, सच में दिखाई देतै। अच्छा, हम देखबै। हमर तऽ बहुत छै, मतलब हमरा देखैके मोन करै छै। हम देखबै बन्दर, हम बन्दर देखबै हम। अच्छा, आँख मुनै छियै। थकलियै एकरा हमे, ई तऽ हमर पीछा पड़ल रही, बंदर दिखाई दिया, बंदर दिखाई जय दिया। हनुमान, जय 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 जय हनुमान, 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 जय हनुमान। हे यौ, बन्दर हे ले हो, हमरा बन्दर देखाय पड़ै छै। आ हाँ। अहाँके हृदय में? हाँ, हृदय में। हे, देखियौ, घरो पर चलि बन्दर। हे, से हकीकत में आबि गेलै? हाँ यौ, अरे जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय जय हनुमान जी। हनुमान। हमरा तऽ मिस्टर सुनील जी, फोन उठाओ, बहुत देर से बज रहा है। मिस्टर सुनील जी, फोन उठाओ, बहुत देर से बज रहा है। मिस्टर सुनील जी, फोन उठाओ, बहुत देर से बज रहा है। जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय हनुमान जी।